प्रणाम मिथिलावासी। आइ अइ 10 अक्टूबर आओर एखन बाजि रहल अइ भोरके 4:15 आओर हम उठि गेल छी, किएकि एखन खायके छै सरगी। ताहि दुआरे तऽ सबसँ पहिले उठि कऽ चलू जाइ छी, चाय चढ़ा दै छी। देखियौ, हमर मेहन्दीके रङ्ग भी आबि गेल हँ। काल्हि हम जल्दी धोने लेने रही। हमरा किछु बाजारके काज रहए तऽ बाजार जाय पड़ल रहए, ताहि चलते सबसँ पहिले चाय चढ़ा दै छी। जाबे हमर चाय खौलतै, गैसके कम कऽ कऽ हम चलि जायब फ्रेश हुअ लए, यानि कि अपन दिनचर्या कऽ कऽ आओर ब्रश करऽ लए। ब्रश कऽ कऽ, नहा कऽ, हम सरगी नहा कऽ खाइ छी आओर बहुत लोक बिना नहेने खाइ छथिन, लेकिन हम नहा कऽ खाइ छी, कियाकि हम सुनने छी जे व्रतसँ पहिले संकल्प लै पड़ै छै। तऽ चलू, हम नहा धोआ कऽ चलि एलहुँ हेँ। सबसँ पहिले थारी तैयार कऽ लेलहुँ हेँ जे आइ खायके छै। एतऽ अइ चाय, जे बिना कल्याण नहि होइ छै। तकर बाद हम ग्लूकोज नहि पी रहल छी, कियाकि हमरा बी पी एखन 2-3 दिनसँ लो रहैए, तऽ हम ई जलजीरावला जे पानि आबैए बॉटलके, ओ पी रहल छी। तकर बाद इसबगोल, कियाकि हमरा एखन एहि बीचमे कनि दिक्कत भऽ गेलै, ताहि दुआरे। आओर पानि, पानि भरि भरि कऽ पीबै। नहा सोना कऽ पूजा कऽ लेलियै, थारी रेडी कऽ कऽ। तकर बादमे रेडी केलाके बादमे सबसँ पहिले गैसके दबाइ खा लै छी, जाहिसँ कि पूरा दिन गैस वगैरहके समस्या नहि हुए। तकर बाद रेगुलर अपन थायराइडके दबाइ, ओ तऽ लेनाइ कम्पलसरी छैहे, तऽ ओ स्किप नहि करै छी। अहाँ सबके जे भी कोनो दबाइ रहैए तऽ ओ अपन खा ली। हम एनाही करै छी जे दबाइयो सब नहि छूटए। तकर बादमे इसबगोल, जे हम रातिमे फुला कऽ रखने छलहुँ हेँ, आओर तऽ ओ पी लेलहुँ हेँ। आओर ओकर बादमे ई सभटा चीज बेरा बारी कनि कनि दिन गैप पर पी रहल छी। बी पी लो नहि हुए तऽ ई जलजीरावला वाटर पी रहल छी। नमक चीनी भी पानि पी सकै छी, लेकिन ई आसानीसँ पिया जाइ छै। तकर बाद चायके साथमे मखान आओर पिस्ता खा लेलहुँ हेँ। थालीमे जतेक चीज लगेने छी, हम सभटा नहि खाइ छी। एहिमे जे हम जे छै से आधो नहि खायल होइत रहै छै भोरमे, तऽ हम आधा खाइ छी मात्र। बाँकीके जे चीज छै से झाँपिके राखि दै छियै, कियाकि अंश हमेशा पूछै छथिन, "मम्मा, की खेलहुँ?" आओर एम्हर 5 बजैमे 10 मिनट बाँकी छै आओर हमर सभटा चीज भऽ गेल। अहाँसभ खेलहुँ कि नहि, सरगी जरूर कहब। हैप्पी करवा चौथ! अहाँ सभ गोटेके करवा चौथके शुभकामना। आओर जतेक भी व्रती सखी छी, जे करवा चौथके व्रत कयने छी, हुनको एहि बात बनल रहए। जे नहियो कयने छी, हमर सभ सखी जतेक हमरासँ जुड़ल छी या नहि जुड़ल छी, सभ सुहागिनके एहि बात बनल रहए, एहि कामनाके संग बाय। फेर भेटै छी नया वीडियोके साथ।